नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। प्रतिबद्धता व्यवहार में नहीं देखल गेल कहित पत्रकार महासंघ द्वारा चरणबद्ध आंदोलनक घोषणा। नेपाली सेना में माओवादी लड़ाकू समायोजन नहीं होवक चाही। नेपाल आदिवासी जनजाति महासंघक केंद्रीय अध्यक्ष लेखी के कहब अपन पार्टी सिद्धांत विपरीत कोनो दल संग समझौता नहीं करत। कांग्रेसक सभापति कोइरालाक कहब बाबा रामदेव के स्वास्थ्य अवस्था स्थिर आ भारत आ वेस्ट इंडीज बीच एक दिवसीय मैच शुरू। समाचार विस्तार में। नेपाल पत्रकार महासंघ विराटनगर, जनकपुर, महेंद्रनगर सहित देशभरि पत्रकार आ संचार माध्यम ऊपर भेल आक्रमण के विरोध में चरणबद्ध आंदोलन घोषणा केलक अछि। महासंघक आइ बैसल आकस्मिक बैसार से सरकार दोषी ऊपर कार्रवाई करक प्रतिबद्धता जनौने रहितो व्यवहार में नहीं देखल गेल कहैत आंदोलनक घोषणा केलक अछि। विराटनगर में पत्रकार खिलनाथ ढकाल ऊपर आक्रमण करऽ वाला के कार्रवाई नहीं भेल त थप आंदोलन घोषणा करब महासंघक अध्यक्ष शिव गाउँले जानकारी देलनि अछि। पत्रकार महासंघ जेठ 29, 30 आ 31 गते स्वयं कार्यरत संचार माध्यम में कारी पट्टी बान्हि क प्रेस ऊपर भेल आक्रमण के विरोध में काज करक कार्यक्रम तय कयल गेल अध्यक्ष गाउँले जानकारी देलनि अछि। एहि बीच अंतर्राष्ट्रीय पत्रकार महासंघ आ राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के घटनाक विषय में जानकारी करावऽ कहि विराटनगर घटनाक विषय में स्पष्ट धारणा सार्वजनिक करबा लेल एमाले के ज्ञापन पत्र देवक कार्यक्रम तय कयल गेल अछि। तहिना असार 1 गते काठमांडूक माइती घर मंडला में आ जिला सब में जिला प्रशासन कार्यालय आगू संचार सामग्री सहित धरना देवक, 2 गते राजधानी तथा जिला में संपादक सब संग अंतर्क्रिया करक, 3 गते ट्रेड यूनियन संग अंतर्क्रिया करक आ 4 गते राजधानी संविधान सभा भवन से माइती घर मंडला धरि आ जिलाक सदरमुकाम सब में दोषी के कार्यवाहीक मांग करैत प्रदर्शन करक निर्णय कयल गेल अछि। एहि बीच महासंघ विराटनगर घटनाक विषय में अपन मिशन तैयार केने प्रतिवेदन आइए पत्रकार सम्मेलन क सार्वजनिक केलक अछि। महासंघ महासचिव ओम शर्माक संयोजकत्व में केंद्रीय सदस्य मोहन काजी न्यौपाने आ मोरंगक अध्यक्ष विक्रम निरौला सदस्य रहल मिशन गठन केने छल। मिशन के प्रारंभिक प्रतिवेदन में पत्रकार ढकाल ऊपर यूथ फोर्स मोरंगक नेता परशुराम बस्नेतक निर्देशन में विराटनगर अध्यक्ष रोहित कोइराला आ सदस्य मनोज राय सहित दर्जनों के संलग्नता में आक्रमण भेल उल्लेख अछि। प्रतिवेदन में यूथ फोर्सक नेता बस्नेत के एमाले जिला कमिटी मोरंग सहित युवा संघ नेपाल आ यूथ फोर्स संरक्षण केने उल्लेख अछि। समाचार लिखने विषय के लऽ कऽ यूथ फोर्सक कार्यकर्ता सब पत्रकार ढकाल ऊपर मरनासन जका मारिपीट केने छल। नेपाल आदिवासी जनजाति महासंघक केंद्रीय अध्यक्ष राजकुमार लेखी नेपाली सेना में माओवादी लड़ाकू के समायोजन नहीं होवक चाही बतौलनि अछि। पार्टी द्वारा जनकपुर में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजित अध्यक्ष लेखी माओवादीक जनयुद्ध नेपाली सेना में नौकरी खाय के लेल नहीं भेल रहिक बतौलनि अछि। यदि माओवादी लड़ाकू के सेना में समायोजन कयल गेल त अन्य राजनीतिक पार्टी के युवा सब सेहो एहन मांग क सकैत अछि, जाहिसँ देश द्वंद में फंसत ओ बतौलनि अछि। समायोजनक बाद नेपाली सेना सेहो निष्पक्ष नहीं रहि जेतैक हुनक कहब छलनि। लेखी एखनुक वर्तमान अवस्था में दल सब असफल भ गेलाक कारणे युवा आ नागरिक समाज के अगुवाई में नया शक्ति के निर्माण आवश्यक रहल अछि, नहीं त देश असफल राष्ट्र बनि जायत बतौलनि अछि। नेपाल नागरिक पार्टी सेहो गठन केने लेखी देश में व्यापक भ्रष्टाचार नियंत्रण करक लेल ई पार्टी सब संगे मिल क सहकार्य करत बतौलनि अछि। देश में संभावित विद्रोह रोकक लेल 30 से 35 प्रदेश के निर्माण भेनाइ आवश्यक रहल ओ बतौलनि अछि। संवैधानिक समिति में प्रमुख 3 दलक प्रमुख नेता सब रहलाक कारणे समय में संविधान निर्माण होबऽ नहीं सकल आ बढ़ाओल गेल 3 महीना में संविधान निर्माण भ जायत ऊपर जनता के शंका रहल ओ बतौलनि अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला अपन पार्टी सिद्धांत विपरीत कोनो दल संग समझौता नहीं करत बतौलनि अछि। आई काभ्रे के धुलीखेल में कांग्रेस जिला सभापति के राष्ट्रीय जमघट के संबोधित करैत ओ लोकतंत्र हित विपरीत अपन पार्टी नहीं जात बतौलनि अछि। कोइराला जमघट के आगामी रणनीति सेहो यह रहल बतबैत आगामी केंद्रीय समिति के बैसार में विभिन्न जिला में हैत बतौलनि अछि। ओ कहलनि जे एहिसँ नीक संदेश जायत। कोइराला शांति प्रक्रिया माओवादी के कारण आगा बढ़ नहि सकल आरोप लगौलनि अछि। ओ माओवादी लोक संबद्ध कार्य नहि केलक तऽ जल्दिये पतन भऽ जायत उल्लेख केलनि। कोइराला पार्टी व्यक्तिवादी प्रवृत्ति से नहि चलायब बतबैत सामूहिक रूप में संस्थागत करैत नेतृत्व करब जनौलनि अछि। तहिना कांग्रेस नेता शेरबहादुर देउवा 5 सूत्रीय सहमति एखन के अवस्था देखला सँ कार्यान्वयन नहि हैत बतौलनि अछि। ओ बढ़ाओल गेल 3 महीना सेहो ओहिना समाप्त भऽ जायत आशंका केलनि अछि। कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल जमघट के संबोधित करैत लोकतंत्र के रक्षाक लेल कांग्रेस संघर्ष करक लेल तैयार रहल बतौलनि अछि। ओ एहि के लेल तैयार रह ओ सबसँ आग्रह केलनि अछि। बाड़ा में विगत राति हुला कार्यालय में कार्यरत एकटा कर्मचारी के गोली प्रहार क हत्या कयल गेल छनि। बाड़ा बरियारपुरक 48 वर्षीय धीरजा महतो ऊपर 4-5 गोटे के संख्या में आयल अज्ञात हथियारधारी समूह गोली प्रहार केने छलैक। अपन एकटा संबंधित के विवाह में शरीक भ क घर घुरि रहल समय में गोली प्रहार कयल गेल महतो के घटना स्थले पर मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एहि बीच घटना में संलग्न रहल आशंका में पुलिस 3 गोटे के नियंत्रण में लेलक अछि। गिरफ्तार व्यक्ति सभक विषय में पुलिस विस्तृत जानकारी नहि देने अछि। उप प्रधान तथा गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा विराटनगर में पत्रकार खिलना ढकाल ऊपर आक्रमण करवाला के राजनीतिक संरक्षण देल गेल बतौलनि अछि। सिंहदरबार में पत्रकार सब संग बातचीत करैत गृहमंत्री महरा राजनीतिक संरक्षण रहलाक बादो कार्यवाही क क छोड़ब प्रतिबद्धता जनौलनि अछि। व्यवस्थापिका संसद के महिला बाल बालिका समिति अंतर्गत के जातीय भेदभाव तथा छुआछूत संबंधी समस्या समाधान उप समितिक बैसार के बाद पत्रकार सब संग महरा ई प्रतिबद्धता जनौलनि अछि। मारपीट करवाला यूथ फोर्स कार्यकर्ता परशुराम बस्नेत 1-2 दिन में गिरफ्त में आबि जायत आश्वासन देलनि अछि। एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम राष्ट्रीय सहमति नहीं होबय धरि प्रधानमंत्री झलनाथ खनाल राजीनामा नहीं देता स्पष्ट केलनि अछि। राजधानी में आई भेरी अंचल संपर्क कमिटी कार्यक्रम में उपाध्यक्ष गौतम सहमति बिना प्रधानमंत्री राजीनामा देलक त सरकार पुनः लंबा समय धरि काम चलाऊ अवस्था में रहत बतौलनि अछि। राष्ट्रीय सहमति नहीं होबय धरि प्रधानमंत्री राजीनामा नहीं देता कहैत ओ कहलनि जे एहन नहीं भेल त राष्ट्रीय सहमतियो नहीं हैत आ नया सरकारो नहीं बनत। गौतम यह अवस्था में राजीनामा आयल त देश शून्यता तरफ धकलात उल्लेख केलनि। बहुमतीय सरकार शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण पूरा कर नहीं सकल प्रमाणित भेल बतबैत ओ दल सब सहमति बनाब सक्रिय नहीं रहल आरोप लगौलनि अछि। एमाले के युवा दस्ता यूथ फोर्सक कार्यकर्ता आई भिनसर झापाक दमक में नागरिक आ रिपब्लिका दैनिक पत्रिका जरौलक अछि। दमक स्थित 2टा पत्रिकाक दोकान से 165 टा नागरिक आ 10 टा रिपब्लिका लूटि क मुख्य सड़क पर जरौने बताओल गेल अछि। ग्राहक बनि क पत्रिका दोकान पहुंचल यूथ फोर्सक कार्यकर्ता सब दुनू दोकान से जबरदस्ती पत्रिका लूटि क ल गेल पुलिस जनौलक अछि। विराटनगर के पत्रकार खिलना ढकाल ऊपर यूथ फोर्सक कार्यकर्ता द्वारा कयल गेल आक्रमण के चौतरफी विरोध भ रहल समय में झापा में यूथ फोर्स पत्रिका जरौलक अछि। सिरहा के सुखीपुर शासक राजेंद्र यादव के घर से सुनगल आगि से 9टा घर परिवार के 12टा फूस के घर जरि क नष्ट भेल अछि। घर में रहल अन्न लत्ता कपड़ा सहित करीब 14 लाख बराबर के संपत्ति जरि क नष्ट भेल अछि। आगि नियंत्रण में लेबक क्रम में घायल स्थानीय 49 वर्षक भोगेंद्र यादव के लहान नर्सिंग होम में इलाज भ रहल पुलिस जनौलक अछि। एहि बीच सिरहाक सशस्त्र बेस कैंप सुखीपुर भारत से अवैध रूपेण भंसार से नुका क आनल जा रहल करीब 3 लाख बराबर के भारतीय गहूम नियंत्रण में लेलक अछि। चेक जांचक क्रम में ट्रक आ गहूम पुलिसक नियंत्रण में लेल गेल पुलिस जनौलक अछि। एम्हर सामानक मालिक सिरहा सुखीपुर दूरहनिहार राजेश गुप्ता नियंत्रण में लेल गेल गहूम वैध रहल दावा केलनि अछि। नियंत्रण में लेल गेल गहूमक विषय में अनुसंधान भ रहल पुलिस जनौलक अछि। सोमालिया आंतरिक मामलाक मंत्री अब्दी शकूर हसन के एकटा आत्मघाती आक्रमण में मृत्यु भ गेल छनि। राजधानी मोगादिशु में भेल एकटा आत्मघाती आक्रमण में हसन के मृत्यु भेल छनि। सोमालियाक अधिकारी सभक अनुसार मंत्री हसन के हत्या हुनकर भतीजी केलक अछि, जे इस्लामी चरमपंथी गुट अल शबाबक सदस्य छल। मंत्री के भतीजी हाल के दिन में हुनका सँ बेर बेर भेंट केने छल आ संभवतः एहि कारण सँ काल्हि मंत्री हसन सँ भेंट करऽ पहुंचल समय में सुरक्षाकर्मी ओकर तलाशी नहि लेने रहैक। एहि घटना में मंत्रीक भतीजी के घटना स्थल पर आ हसन के इलाजक क्रम में अस्पताल में मृत्यु भेल छनि। देहरादून स्थित एकटा अस्पताल में भर्ती योग गुरु बाबा रामदेव के स्वास्थ्य स्थिर भेल छनि। आब हुनका एकटा वीआईपी कोठली में शिफ्ट कयल गेल छनि। बाबा रामदेव हरिद्वार में कारी धन के भारत में घुरावक मुद्दा पर आमरण अनशन पर बैसल छलथि। हुनका बीतल साँझ देहरादून के Himalayan Institute of Medical Sciences में भर्ती कराओल गेल छलनि। अस्पताल के एकटा प्रवक्ता आइ कहलक अछि जे डॉक्टर के एकटा टीम आइ दिन में एक बेर फेर सँ बाबा के स्वास्थ्य संबंध में जानकारी लेत आ एहि के बाद में फेर सँ मेडिकल बुलेटिन जारी कयल जायत। अस्पतालक प्रवक्ता के अनुसार बाबा रामदेव के बाजऽ आ बैसऽ में किछु कठिनाई भऽ रहल छनि, जे कमजोरी के लक्षण बताबि रहल अछि, मुदा बाबा के स्थिति सामान्य रहल छनि। बाबा रामदेव 4 जून सँ दिल्ली के रामलीला मैदान में अनशन के शुरुआत केने रहथि। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग में नक्सली घटना रुक के नाम नहीं ल रहल अछि। दंतेवाड़ा जिला के कोटा इलाका के केंद्रीय रिजर्व पुलिस बल के एकटा कैंप पर नक्सली सब हमला क क 3टा सुरक्षाकर्मी के मारि देलक अछि। एहि हमला में 3टा जवान घायल भेल बताओल जा रहल अछि। पुलिस अधिकारी एहि घटनाक संबंध में किछु नहि बताबि रहल अछि, मुदा ई घटना भोर 7:30 बजे भेल अछि। प्राप्त जानकारीक अनुसार माओवादी घात लगा क ई हमला केने छल। भारतीय समाचार माध्यम के अनुसार नक्सली आ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के जवान बीच में मुठभेड़ बहुत काल धरि चलल, मुदा घटनास्थल सँ कोनो माओवादी के शव नहि बरामद भेल अछि। छत्तीसगढ़ में पछिला 20 दिन में भेल ई चारिम सबसँ पैघ नक्सली हमला अछि। भारत आ वेस्ट इंडीज बीच चलि रहल 5 एकदिवसीय श्रृंखलाक आजुक तेसर मैच शुरू भेल अछि। बीबीएन रिचर्ड्स स्टेडियम में भऽ रहल आजुक खेल में भारतीय टीम टॉस जीत कऽ क्षेत्र रक्षण करक निर्णय केलक अछि। बैटिंग करऽ आयल वेस्ट इंडीज समाचार तैयार करऽ धरि 4 ओवर में 1 विकेटक क्षति पर 8 रन बना कऽ खेल रहल अछि। 5 एकदिवसीय मैचक श्रृंखला में भारत 2-0 सँ आगा अछि। भारत एहि मैदान पर एखन धरि एकोटा मैच नहि खेलने अछि तऽ वेस्ट इंडीज टीम 4टा मैच खेलने छैक, जाहि में वेस्ट इंडीज के 4 मैच में हारऽ के सामना करऽ पड़ल छै। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। प्रतिबद्धता व्यवहार में नहीं देखल गेल कहैत पत्रकार महासंघ द्वारा चरणबद्ध आंदोलनक घोषणा। नेपाली सेना में माओवादी लड़ाकू समायोजन नहीं होबाक चाही, नेपाल आदिवासी जनजाति महासंघक केंद्रीय अध्यक्ष लेखी के कहब। अपन पार्टी सिद्धांत विपरीत कोनो दल संग समझौता नहीं करत, कांग्रेसक सभापति कोइराला के कहब। बाबा रामदेव के स्वास्थ्य अवस्था स्थिर आ भारत आ वेस्ट इंडीज बीच एक दिवसीय मैच शुरू। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हम। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी।